भजे हम तऽ जायब ने नैहर जेबे करब अपन बहिन आबै छै से ना आ सीधा नैहर चलि गेलहुँ गे हम तऽ जायब ने लाज नहि नैहर होइ छौ गे हमरा कते के तोरा नहि लाज होइ छौ मन से हमरा अपन नहि- जे बहिन आबै छै तखन नहि किछो के बहिन? आ हम नैहर जायब के नहि ए कहि तऽ रोज रोज अबै छै हमर बहिन ओ हम जेबे करब देखैत रही की मार कॉलेज खेबै। जल्दी कऽ लै छी काम धाम गाड़ियो आबिते हेतै कखन गेलखिन गाड़ीके लेल आ तखन फेर तैयार होइके छै दिमाग खराब की करै छी अहाँ झाड़ू लगा दै छी की भेल गाड़ी के अरे गाड़ी वाला नहि भेल बुझलियै ओ चलि गेल छै साटा मे कतऽ साटा मे चलि गेल छै तऽ दोसर गाड़ी वाला नहि छै दोसर गाड़ी वाला नहि छै ने दुए तीनटा तऽ गाड़ी वाला छै गाँव मे तऽ देखतियै तऽ दोसरो टोल सबमे जाकऽ मसहरी सब पर मे जाकऽ नहि छै हम पूरा गाँव मे घुमि लेलियै गाड़ी वाला नहि छै सब चलि गेल छै बुझलियै अहाँके तऽ नहि दू तीन जखन दिन के भी बाद- कोनो काम कहै छी तखन एना तऽ करै छी अहाँ जनियो के कनेबै जे केना मौगी नहि जाय अच्छा हम जानि बुझि कऽ केलियै ने हम पूरा गाँव में चाहती घुमलू गाड़ी वाला के पता केलहुँ गाड़ी वाला कहि रहल छै एखन दू तीन दिन नहि अइ कहू हैं? हम कपड़ा लत्ता सबटा हम सैत नेने तऽ छी कोनो बात नहि। ओतऽ हम माँ के कहलियै जे माँ आबै छी एतऽ अहाँ कहै छियै गाड़िए वाला नहि हाँ भेटलै। तऽ फोन कऽ दियौ माँ के आ कहियौ गाड़ी वाला नहि भेटलै दू तीन दिन के बाद एबो हम। नहि कोनो भी हाल मे हम जेबे करब ठीक छै ने दोसर के बात भेलै? हँ दोसर के देखियौ आ नहि तऽ कतौ रिक्शा तिक्शा वाला छै तऽ तकरे सब कहियौ नहि ये जाउ गाड़ी सँ। रिक्शा पर जाइ छी आर अथी पर जाइ छी जहन कहि देलहुँ जे गाड़ी वाला नहि छै तऽ नहि छै ने हमर बात के अथी नहि है विश्वास नहीं है की हम जेबे करब नहीं ठीक छै ककरो कहियो मोटरसाइकिल से ना छोड़ दे अच्छा मतलब अहाँ की चाहै छियै दोसर के गाड़ी पर मोटरसाइकिल पर बैस कऽ अहाँ जेबै हँ तऽ अहाँ जाउ अहाँ तो आबू गो अहूँ के चलवाबते यऽ हाँ मोटर ये मारि खाब अहाँ मारि खाब अहाँ मार बुझलहुँ के ने? खेप से कहूँ हाँ? भोर से हम अथी भेल छी 5 बजे भोरे उठलहुँ आ तखन सबटा काम धंधा केलहुँ जे नैहर जायब आ तकर बाद आब अहाँ कहै छी जे हमरा गाड़ी नहि भेल तऽ दू चारि दिन के बाद हम अहाँके कहाँ करब नहि जाउ दू चारि दिन के बाद चलि जायब बुझलियै नहि हम आइए जेबे टा करब अच्छा आइए चलि जेबै हँ ई कोनो बात हम नहि भेलै कपड़ा लत्ता सबटा हम सरियेने छी हम कपड़ा लत्ता सब ये नहि छै कतहु बना कऽ नहि रखने छियै जे ओहिमे घून लागि जेतै बना के बुझलियै रखने छौ तऽ हमर माय बना के रखने यऽ ने हमरा लेल हँ की भऽ गेलै आदमी खा लेतै आदमी खा लेतै हम तऽ जेबे करब चाहे किछु भऽ जाए अपना के बहिन के आबै के रहतै तऽ तुरंत गाड़ी मिल जैते आ हमरा कोनो जाए के छै चीज तऽ मे माय बहिन के घुसा दियौ सीधे माय बहिन के घुसा तऽ घुसा नहि देब तऽ हे अहाँ की चाहै छी की चाहै छी ये? हम हैं? जेबे करब जेना- कोनो भी हाल में जेबे टा करब अच्छा जेबे करब हाँ। तऽ टांग तोड़ि देब तखन अहाँ चाहै छी प्यार से हम गेलहुँ रिक्शा गाड़ी वाला के ढूंढू नहि भेटल अहाँ आब नहि जेबे गेल हेबै करब सही से नहि तकने हेबै हम चिन्है छी ने तऽ जाउ, अहाँके अहाँ अहाँके जाउ। नहि मोन होइए जाउ। ठीक छै नहि जे नहि जा हम अहाँके मना पहिले केलहुँ ही माँ कहने रही ने जे अहाँ पहिले ही हर हर खट खट हर हर खट खट कऽ देलहुँ लेकिन नैहर के नाम सुनब छी हम पहिले करै अथी कऽ देलहुँ ताहि दुआरे भेलै ने ये हम करै छी हैं? हम करै अहाँ छी। सीधे जे छै फोन अबैया माय के हाँ अबै छियो अबै छियो गाड़ी गेलहुँ बुक करे गेलहुँ नहि भेटल हैं नसीब अहाँके जड़ल ये हमर नसीब किया जड़ल रहत हम देखैत रहियै हम जे बेटा करबै कोनो हालमे ठीक छै ने अहाँ किछु भी कऽ लेबै तैयो अच्छा जेबे करबै अहाँ हँ तऽ जायब नहि तऽ तऽ जाउ तऽ जाउ तऽ जाउ टांग नहि तोड़ि देलहुँ ने हम मुँह नहि झाड़ि हँ देलहुँ तऽ तऽ तखन कहियौ ने जे अहाँ खुद चाहै छी जे नहि जाय ताहि दुआरे अहाँके रचल रचना ये यऽ जे मुँहमे अबैया से बक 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 बजने जाइ छियै कि सोचि समझ के बाजू बुझलियै सोच समझ के हम बहुत बाजै छी ठीक छै ने आइ किछु भी हैत आइ हम जेबे टा करब हे अहाँ माँ के फोन लगाउ माँ के माँ फोन के की लगाउ फोन लगेबै हुनका समझा दै छियै अहाँके अकल में ने भूसा घुसल ये किछु भी भऽ जेतै तऽ हम जेबे टा करबै चाहे किछु भी भऽ जाय आ जब नहि गेलियै तखन हम घरमे नाटक कऽ देबै बड़का की नाटक करबै ये हैं की नाटक करबै नसीब हमर फूटि गेल बुझलियै ने नसीब तऽ हमर जरि गेल जहाँ एहन लोक से हमर बियाह भेल आइ घरमे हमर बियाह भेल अच्छा से। बाजू मन के भरा सब हम तऽ निकालू जेबे करबै बुझलियै चाहे किछु भी भऽ जाय हमरा जाय कि नैहर जाय के होइ छै कि एनाहिते नाटक एनाहिते अथी होइ ये छै नाटक हम करै छी कि अहाँ करै छी से पहिले बताउ के करै छी ये? हम हम गाड़ी वाला के नहीं ढूंढन वा हम नहीं मना कर ढूंढने अबे अहाँ लोग हम चिन्है नहि छी अहाँ केहन लोक छियै से हम अहाँके चिन्है छी ठीक छै ने अच्छा अहाँ हमरा चिन्है छी चिन्हतू तऽ इएह दशा करतू अहाँ हमरा हैं चिन्हतू तऽ इएह दशा करतू हमरा दशा तऽ हमर होइए ठीक छै ने जहिया से घर मे एलहुँ तहिया से एक दिन दशा हमर भऽ रहल ये, हँ। आइ काल्हि नहि जेबै ने तऽ ककरो जे छै मातम नहि पड़ि जाइ छै केओ मरि जे नहि जेतै बुझलियै फालतू अहाँ तऽ इएह मनबैते छी ठीक छै ने हम मन- जखन अपना घरमे जखन मरऽ जरत ने जखन बहिन के ओहिठाम के मरे जरैया जे बहिन एतऽ आबि कऽ रहैया पेट देखू, फुला दैया नैहर से? खातिर अहाँ मारि हँ? खायब। अहाँ पहिले एहन बात किया बाजलहुँ हँ अहाँ चालि एहन करै छियै हम एहन चालि करै छियै कहाँ करै छी ओ, हम करै ओ हम जे कहलहुँ गाड़ी भेजैके लेल पहिले की अथी कऽ के गेलहुँ ताहि दुआरे गाड़ी नहि मिललै आन कल आब तुरते फोन करैत रहियै चल घुमै लए गाड़ी वाला सब एखन केओ गाड़ी नहि मिलल ए अखन सम मारि खेबा तू बड़ मारि खेबा हम तू चल। नाटक तू कऽ हमरा साथे चल तू हमरा साथे चल हम साथे हैं? जायब किया साथे जायब हम नहि जायब साथे कथी तखन कथी घूम हमरा बातो पर विश्वास नहि जे साथ हो हम नहि चलि चलबै जायब हम हैं? पैदले चलि जायब पैदले हम चलि चौक पर से गाड़ी कऽ के चलि जायब पैदले हमर नाम नहि हंसतै कथी के फलामा के नाम घर वाला जे हंसतै? छै फलामा के कनिया जे छै पैदले जाइ छै हमर नाम नहि हंसैया हम नैहर मे कहि देलियै हम आबै छी गाड़ी ताकै लए गेलखिन आ तकर बाद हम जायब से हाँ। हमरो नाम हंसत न गे ओहिमे एहिमे बहुत अंतर छै किछु अंतर नहि छै हम जेबे टा करब चाहे जे किछु हो जाए नहि तऽ एखन घरमे हम नाटक कऽ देब हम पहिले कहि देलहुँ हँ नाटक कर देबी हँ कथी नाटक करबी की नाटक करबी हैं खाना नहि बनेबी तू हैं? किछु नहि करबै खाना के किछु नहि करबै तऽ कखर ओतऽ नहि कर देब हम तऽ देखैत ठीक छै रहियौ तऽ 3 दिन 4 दिन हम खुदे खाना बना लेब जे तू कहबा सएह करबौ लेकिन नैहर 2 दिन हम 4 जे दिन बेटा करबै चाहे किछु भी भऽ जाए गई गाड़ी आवा दही गाड़ी पर चल जाइ है रोज रोज के अगर इएह ड्रामा आइ नहि देबो काल्हि नहि देबो आइया हम देख जे बेटा करबै आइ घर भेटल में चक्कर करै छै तोरे लग एलियै हन हाँ की बात की बात अरे मतलब की काज पैसा ले एलियै हन कि की काज हमर पैसा लऽ के भूलि जाइ छौ सीधे अरे दऽ देबौ यार पैसा लऽ के भागि गेलियै हम जमीन बेच देलियै हैं गाँव छोड़ के चलि गेलियै की की बताबऽ रोज के तोरा इएह ड्रामा है कि गाँव घर के छोड़ के भागि जेबै नहि देबो रे पैसा दहिया है तऽ कहलियै ने तऽ पप्पा से तऽ बात केने रहियै कहलियै तऽ 2 महीना के समय दिअ हम दऽ दे पैसा हैं तू सब हमेशा पैसा पैसा करै छै हमरा घर में ई ना बात आगि हमरा लागल हजम नहि भऽ रहल है बुझला कि नहि रोज रोज के तोहर ड्रामा इएह रहै है जाय बेर जे हमर कनियो आयल छलै तऽ तोहर कनिया के झझकारि के भगा देलकै हन पैसा हम लेने छियै तऽ भाई हमरा से बात करबै ने कनिया तऽ हमर बात कनिया के छैहे ओकर नैहर के बोखार लागल तू छै नहि रहबा तऽ हम तोरा कनिया से बात करबा आँय? ठीक छै कोनो बात नहि तऽ 2 महीना के बाद दऽ देब बुझलियै अखन ओनाहिते हमरा आगि लागल छै हमरा घर में बुझला ओनाहिते तोरा घर में आगि कथी आगि लागल है? अरे हमर कनिया कहलकै नैहर जाओ हम कहलियै चल ठीक छै कोनो बात नहि चलि जो हाँ। आब गाड़ी वाला पूरा गाँव में घुमलियै गाड़ी वाला कतौ नहि भेटलै कहियो गाड़ी वाला मिलबो नहि करते नहीं नहीं एक बात बतावा तू गाड़ी नैहर जाए ला कनिया के पैसा है हाँ गाड़ी खोजे ला पैसा लेकिन हमर पैसा देना में नहीं है की चाहै छै आयो। मतलब खेबो नहि करी हैं खेबो नहि करी कपड़ो हाँ, लत्ता तऽ नहि पहिरी खूब खा लेकिन दोसर के गाड़ी बात सुना कर्जा लऽ लके ने रे जो तू यार तू बाद में बात करिए हमरा से बुझला ने जेना हमही कर्जा लेने छौ तेना कह जो तऽ की कहियौ की कहियौ धारने छौ तऽ धारने जगह बाजऽ बुझला कि रे तऽ कहलियौ ने 2 महीना बाद दऽ देबौ तऽ आब दऽ दे दऽ दे अब ओहि लेल जे छै नैहर जाय लेल पैसा छौ ओ करऽ लेल पैसा छौ ई कोनो बात के भेलै ने कहतौ हैं? कनिया छै के हमर। नैहर जाए तऽ ओहि ला पैसा ह गाड़ी नैहर खोजला में कतेक पैसा लागै छै हँ? अरे जेहा गाड़ी के कुछ लगे है। 300 400 रुपया भाड़ा लागै छै से अहाँ सएह केना बुझियौ कमाइ आ छियै? भाड़ा तऽ ओते लगा 400-500 ओनाहितो लऽ जाइत होबै ओहिसँ तो क्या का चलि जेतौ हिनकर कनिया नहि लऽ ओहिसँ जाइ का चलि छनि जेतौ। हिनकर कनिया नहि लऽ जाइ छनि दोसर में ई सब करै तऽ दोसर के कर्जा लऽ लऽ के नहि जाइ है भगतान के बदले छै आगे हम घर वाला से बात करै छी अहाँ से नहि करै छी बुझलियै कि ई नहि केना कहलखिन जे कनिया नैहर जाइ छौ कनिया चुप नैहर रह, जाइ छौ चुप रह। ककरो खराब कोन लगतै सा हो पैसा लऽ मौगी जकाँ ढूंढ मौगी लड़का 1500 अथी तो घर करै छै चलि उलहन दै जेतौ छथिन 1500 हमरा 1500 चाहिए ओहो कम से कम दऽ देबो ना तऽ बुझब कि मिल रहल है बुझला ठीक छै, साँझ में लऽ लिअ 1500 रुपया चाही ने 1500 रुपया लऽ लिअ ओहिसँ जे छै ने घर पिटा लिहऽ तू ए, घर मंजिल पिटा- बना लिहऽ ओ हमरा तऽ लगा कि तोरा हाथ से जहे कुछ मिलत जाए वएह लऽ ली तू अच्छा। तऽ तेहन गरार रे, छ कि देबो पचौआ नहि छियै हम, करबो। पचौआ छियै। सब गौआ तऽ हैं? सएह कहै सबके कर्जा सदर के नहि सब गमा के लऽ लेलियै हम हैं? तब की जन्नी जात तन्नी कर्जा खोर है ई है उहे निकम्मा है तमीज से बात है तमीज से बात है बुझला कथी ने कहल भा? हैं? उल्टे कर्जा लगा उल्टे हमरा पर से ना कर्जा देने छै ने तऽ ठीक से रह बुझले तखन कर्जा भेटतौ नहि तऽ नहि देबो नहि देबो मतलब पचा लेबा एहिके मतलब तऽ तोहर मन इएह है कि पचबे के मन है हैं? अरे तोहर सबके चाइल पे बाजि रहल छी बुझला ने तू अपना पप्पा से बात कर ठीक पप्पा से कथी हजार पप्पा- पाँच सौ नैहर जाइ छी ओ करै छी ओ ककरा ओहि करै लए खराब पैसा लगतै? छौ खराब लगतै टंकी के आ जब तऽ हमरा चल ना तू तऽ कथी सुनै छै सबके बाप घर में जाओ ना कथी लए घरे में घुसियाल रहब की हाँ घरे में घुसियाल रहब हिनका कोनो अथी हो चाहिए हमरा नैहर जाय कथी करे के हमरा उलहन दै छै से तऽ के ककरा नहि कहतै? कहतै नहि। 1000 रुपया 1500 रुपया लोक हिनकर भागि जेतन लोक ई जे एते करै छथिन आम 1000 रुपया के बाद 10,000 के बात है 10,000 के बुझलियै? 10,000 रुपया देखबै छथिन ज्यादा रुपया वाला भऽ गेलै तब की रुपया वाला नहि अहाँ चुपचाप रहू बुझलियै कि चुप नहि आ ई कहू ने कि हमरा जायके है नहिरा तऽ ओकर नौटंकी ओकर जे गुस्सा हमरा अपने पर नहिरा जे झगड़ा अपना करै छलियै झूठे हिनकर लऽ के जाइ छियनि हिनकर लऽ हाँ? आबि गेलै तऽ अथी तऽ जकाँ ज्यादा खराब लागत ला ने रुपया ला ने रुपया नहि छै रुपया नहि देबनि तोरा रुपया बाजैत नहि लाज धारने नहि छियनि लगै कथी रुपया बहु भटर भटर केने हम भटर भुगतान भटर। के तू सब हैं? बजाबै छी तऽ बजतै मर्द ने। तू छ कि तोर घर वाली देलियौ ने ज्यादा अथी नहि करो ठीक छै ने हैं? चल अहाँ जाउ सब- कतऽ से नहि देबनि रुपया नहि धारने अरे बा, कोनो एगो उल्टे कर्जा लेने धर ने छियै। उल्टे कर्जा नहि छै तऽ की कर्जा देबै ने ले बाबा एमे देख कर्जा छी ने लऽ कऽ लत्ती ने भागि करै जेबै, छी भागि जेबै आ जब गाँव आबै छी मांगे ला तऽ विश्वास नहि छै एकरा सबके होइ छै हम गाँव छोड़ के चलि जेबै कोई ठीक है कोई ठीक आई कह हमर बहु नहीं राजा है रे। आ काल कही तू नहि रे, ई जमीन दस जखन हजार ने ले। हिनके पर लिख कऽ कहलकै चलि जे जेतै अते के चलि लाखों के जेतै। संपत्ति छोड़ के तो 10,000 रुपया ला हम चलि जेबै ने हमरे कते के तू लेने छगो हम की की गिनैया तोरा अरे चल कते लेने चलू छियै हैं? चलू एहन लोक से नहि फालतू छै बात बात छै। हमरा हमरा एक बात कहि देलहुँ तोरा हाँ। घर आबि के उपराग नहि देल कयल कर कतऽ? बुझले तू ने? बाधे मिलबह रुपैया हमरा से? के बेसी हैं? अबै छी तोरा गर्मी घरे। भऽ गेलै हिनका घरे सबके। अबै छी फालतू जेना बात ई बात कनिया छै। भरि साल के गर्मी ये भेल ज्यादा छै, खराब लगा है है रुपया ला नहि ना। नहि देबनि रुपैया एक नहि रुपैया देबनि। नहि देबनि तऽ नहि बाजू अहाँ जे बुझलियै करै कि छै ने से कऽ लिअ अथी नहि? जाउ से तऽ हम कहिए लेबै आ तोरो के कहिए देखियो ना बे। ए, कथी आ शाम में कहली कुछ हमरा पैसा नहीं देलक तो देखा हम बवाल के ठान दै छी। कथी बवाल करबी, कथी बवाल करबी तू? कथी बवाल हिनका करबे? जे करे के छल ना से कहलौ तऽ देखा। एगो रुपैया तोहर नहीं बहू के देबो। बोली पर, बहू के एगो बोली पर। रुपैया नहीं देबो। बे देखा। तू बजेबही तऽ बचतै नहि, ए, छोड़ि देतौ तोरा। बजे- हैं? देखा से बर्दाश्त हमरो केने घर वाली छै, बर्दाश्त झलक केने रे। छै। घर वाली छै तऽ घर वाली के बजेने आबत की ना। चाही? किया नहि लऽ कऽ आबै छै तऽ घर वाली के? अहाँ जकाँ जे नहि नट्टी खुद नहीं छै से ने घर है। वाली। उल्टे कर्जा ले छै, उल्टे सीना जोरी करत कर्जा रहे। लऽ कऽ भागै नहि छियै नहि एतऽसँ। भागै छियै। इएह ठाम छियै, इएह घरमे भागे रहबै। नहि छै तऽ केना कहै छै ठीक नहि छै राजै ने? छी, नहि नहि राजै छी। जेबै नहिरा, देखै छियै की करै छथिन ई से। ए, चुप नहि जो जेबै ने नहिरा। घरमे। माई जे। आ केना घर ए, जेबै, सबके सामने बर्दाश्त नहि करैत तू आबऽ रहबै की? चुपचाप आ नहि तऽ देखऽ ड्रामा हम ठानै छियै। ए, डर- ड्रामा धमकी ककरा दै ठानै छियै? छियै। धमकी ककरा? धमकी नहि कहलियै देबै ने तऽ- साँझमे आबै छियौ तोरा घरे। तऽ वएह तऽ बात हम कहै छियौ। तऽ कऽ लेबै साँझमे, कथू कऽ लेबै। हाँ, साँझ में जब नहीं बात नहि, फैसला होता हम तो होबे ओतऽ से करता। गोली नहि नेबै, गोली ए, उड़ा देबै हमरा दुनू प्राणी। अहाँ के अगर बात हम ठीक बहू के छै ने? कही ना तो बुझियो तो अहाँ तो मुर्गी लड़ाई करवा रे, देबै। कथी करतौ तोर ए, बहू रे? एतऽ चलि जा हैं? चुपचाप। बहू के देखो हाँ, ठीक छै ने? आज ड्रामा देखो हाँ, हाँ। नहि, नहि, बजेने आबू ने, बजेने आबू। अहाँ के हेबो नहीं कि हम जो दूसरा घर पठा दी। दोसरा घर ज्यादा नहि ड्रामा। पैसा